जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम। अपार हर्षके संग सूचित कऽ रहल छी जे भगवान श्री राम विवाह पंचमीके शुभ उपलक्ष्य पर श्री श्री 1008 माँ ज्वालामुखी नवाह नवयुवक समिति बहुत सुन्दर नवाह महायज्ञके आयोजन कऽ रहल छथि। स्थान माँ ज्वालामुखी स्थान गंडोल, रही टोल, महिषी, सहरसा। दिनांक 25/11/2025 सँ लऽ कऽ 5/12/2025 तक नवाह महायज्ञ चलतै। अपने सब भक्तगणसँ आग्रह जे आबि कऽ ई महायज्ञमे भाग ली आओर दूर दूरसँ आयल मण्डली सबके लेल विशेष पुरस्कारके व्यवस्था। प्रथम पुरस्कारमे हारमोनियम, दोसर पुरस्कारमे तबला, तेसर पुरस्कारमे नाल। बहुत बहुत आभार समस्त गण्डौलवासी दऽ रहल छथि अपने सब भक्तगणके जे अपने सब आबिकऽ एहि सुन्दर सन महायज्ञमे भाग ली। निवेदक समस्त गण्डौल ग्रामवासी। जय मिथिला, जय मैथिली। अपने सब आबी आओर ई महायज्ञके शोभा बढ़ाबी। अहाँके अरविन्द सेहो अपन मण्डलीके सङ्ग पहुँचता। जय मिथिला।